सुधनीपुर वाली काकी, ओ सुधनीपुर वाली काकी। हे भौजी छियै? कहले कतऽ काकी, कतऽ गेल? नहीं हो, घरे ओन्हे गेला। ए, ओन्नी गेलियै ने। कोन काम छल? ए, काम काम छलै कि कहलियै जे घरे नहि है ने। नहीं, ओन्हे गेला। ए, बौआ सब कतऽ गेला? पढ़े गेल है। पढ़ऽ गेला। अच्छा ठीक है, देखै छियै हम ओनी। हाँ, ओन्हे। कहूँ ओनी होतै काकी, कहूँ। कोन काम छलै डमरू बौआ के? कैला आयल छलै? होतै कोनो काम तऽ। हमर पुतहु केहनो रहतै, दोसरके कथी होइ? तकरा नहि बढ़िआँ लगै से अथी रहो, नहि देखो हमरा पुतहुके अथी, बेसी नहि बजौ। ए काकी। की भेल बौआ? ओही घरे गेल छली, नहि छली अहाँ घरे। कथी भेल से? कहली हँ, अहाँ घरे हम एहि लागि गेली हँ जे अपन पुतोहु के ऑपरेशन कर नहि करवा दै छियै। ये खीबी पीबी छी हम तऽ अकेला लगिया। ए, कहलियै हँ जे तोरा तऽ तीन चारि टा पोता हौ। पुतोहु के जे ऑपरेशन करा देबी तऽ नहि होइया? रे बौआ, पोती लागी रुकल छी, बेटी नहि हब, पोती के बियाह तऽ करब। ए, पोती लागी रुकल छी ने? हाँ ये बौआ। ए, टोल में कथी कहतू लोग? आँय जे बोलू, देखै छी दूगो धिया पुता होइए, ऑपरेशन करा ले। तेहने कहै छी तू अपना पुतोहु के, नेरपुर वाली के ऑपरेशन करा दही। बौआ, हमरा दोसर से मतलब न है, हम एकटा पोती के लेबी तभी अथी होतै। ए, नीक बात कहै छी तऽ लग जाउ। हाँ, बड अथी करी ऑपरेशन। तब कही सुथनीपुर वाली के की नीक बात कही तऽ कौट लगे है। हाँ, हमरा जा फुटबॉल टीम बनेतै, बनबैत रहू कहलकै जे। सबके हम जे पुतोह के नजर गड़ कथी भेलै काकी? आय। केना हब हाल खबर? बड़ निमन है। अहाँके ऑपरेशन केला करबै छियै? ये देखियौ ने, हमरा पुतोह दिया कही है। हम तऽ ऑपरेशन केला ऑपरेशन करबै करा छियै? दिए। हम तऽ केला ऑपरेशन नहि करब, से हो जाओ, पोती के पोती के खेलाय बियाह करब शख न अब, हमरा बेटी नहीं हता। हँ, तऽ ऑपरेशन जे करेबही, एकटा हुअ दै तऽ ऑपरेशन करा दी। एकटा आ हुअ दै छी डमरू बौआ केना कहै छलै, बलु ऑपरेशन करा दिअ। डमरू कथी कहतौ? ऑपरेशन नहि करा, एकटा हुअ दै तऽ ऑपरेशन कमा करा कऽ दी। खीबी हमर घर वाला, हमर अथी बेटा कमा कऽ खीबी हमरा पुतोह के, आ डमरुए सबके भारी लागल लगी ही। नहि नहि, तू से नहि कर, एकटा हुअ दही, ऑपरेशन करा दी। हाँ, उहे बात कहलियै काकी, देखियौ तऽ केना बजी बौआ सब। नहि नहि, एकटा जे एकटा हुअ दही, ऑपरेशन करा दी। तऽ हम थोड़बे ऑपरेशन अभी तक करबै, बुझाइया? नहि करेबही तऽ बस कयटा लेबही? केना कहै छली डमरू बौआ, हमरा पुतोह दिया ऑपरेशन करा दी, आ काकी के कहि दिली। हाँ चाची, तटा छियै। कथी भेल गे बौआ? हमरा टाँट टू भेली दो। तऽ केला टोकली? हलबल बेटी यहाँ। ये हर बार में नहीं रहू। देखियौ तऽ डमरू बौआ हमरा पुतोह के कथी कहै छला। निमने बात रहने होत भैया। देखियौ तऽ ऑपरेशन कहि करा दिअ। ए, पाँच पाँचटा ढुआ पुटा हाथ धल में हा तऽ बढ़िया बात है यहाँ ने। तऽ पाँच पाँच टा तऽ अहीँके खाइ जाइए, से बेसी अथी करै छी सभे हमरे बुझाइ, हमरा पुतोह के ऑपरेशन पे सब लुधकल बुझाइ तेहने। हम आयल आयल हटल मान भात। तोरा कैला छाती फटी हो? यार, ऐसे देबू या के अथी में ये के केहुनी में बेसी बजिए। नीट बात है त हाथ टोट ला दिहा। फेर बजले, यार, ऐसे देबू या के अथी में। तनी लाठी उठा। तो तोरा कथी कथी बुझाइ रे? कथी बुझाइ भाइ? मार दे। बुझाइ कथी, आँय? ओ बच्चा बने छै हो, ओ बाबू। करै छै। ये चाची ऑपरेशन करा दे, ऑपरेशन करे दे हमरा पुतोह के, आँय? ऑपरेशन करे गोर लगै छी, ऊपरी सन टोटल सन के बोली बोले अभी तक गोर लग। हाँ, ले गोर लाग, तैयो नहीं माफ कर कर बेसी अथी करिए। निमने बात चलिए ने, ऑपरेशन चला लियो, मार से भाई रहलो बर्बाद भ गेली। के तऽ खचा लिअ, बेसी अथी बजे। कनिया, आबऽ ने, बैठ। खाना खैला ग? हाँ, खैली। ये माय, कथी कहै छी? कथी? चलू ने जनकपुर। कैला? ऑपरेशन करा देती हमरा। आइ गई, हमरा ई बात तू केला कहै छै? बहरा के आदमी कहबे करे, तू कह लगले। लोग ताना मारी त नहीं कहूँ अहाँ के। ये वही धोछे आई के हम छोड़बे नहीं। के कहलक तोरा? ओकरा तऽ हम छोड़बी नहीं। आ की से की कऽ देबै आ कोन धोछिया अभी बाज ऑपरेशन दिया कनिया कही बाज हमरा लग। नहीं माय, अहाँ हमर बात नहीं काटू, हमरा लऽ चलू। आइ गे, तू हमरा से मुँह लगेबे गए? आइ ऑपरेशन करा दियौ तोरा। आइ ऑपरेशन करियौ तोरा, ऑपरेशन ऑपरेशन करियौ। ये घर में अथी करी हबे एते आ बेसी अथी करी है। लोग सब कहै छलै तऽ नहि कहू। तो लोक सबके बात तू करबे, लोक सबके बात करबे कि हम कहै छी से करबे? हमरा बेटी नहीं है मतलब पोती के बियाह नहीं करब गे? आइ तो हमरा शौक नहीं है दोसर लेखा से हम पोती के बियाह करती। गे my गे, गे मार देलको गे। बुढ़िया गे, तोरा नीक नहीं होतो गे। भैया कटनी फेर बजले, चुप। ऑपरेशन का न करब ये जनकपुर जाए बाप के कई ढोआ पठा दिए तब अथी होतो। तते कमा के खीबी तते अथी करिए। एकरो भाड़ा तेरा पुतोह पोतो पोती के अथी कर। एक ओते पाँच पाँच टा के अथी करबे कर छी, एकटा के नहीं कर सकबो गाय। आय बेसी अथी बजिए, चुपचाप रह। हे भगवान, हमरा नसीब ने खाली बेटे लिखाइले, बेटी तो दाए भगवान।